लिखा विधाता मिटाने वाला कोई। माय यै, आई माय, खाना नहीं बनतै? तब कथी बनेबा खाना? खाइके तऽ मने नहि करे। तोरा खाइके ह न तऽ बना ला, कुछो बना ला। आई माय, केहन बात करै छियै अहाँ? एखन बूढ़ छियै अहाँ, जे नहि खेबै तऽ केना जीबै? आइ खाली उहे टेंशन धऽ के रहबै तऽ माय, आब से तऽ हम नहि। ओकरा से दूर भइए गेल छियै, मगर अहाँ से दूर नहि होबक चाहै छी हम। देख कबिया, अन्न पानि रुचिए नहि दैए, कुछो खाइ छियै तऽ याद अबै हमरा। लेकिन कोनो बात नहि, भगवानके घरमे हम रहिए बड़का भारी गलती कयने ओहि जनममे, ताहि दुआरे जवान बेटा छीन लेलकै, ताहि छाती फाटि। ये सुनू ने। कथी? कैला नाराज छी अहाँ हैं? आई यै, यहाँ के माय केहन हबे कहू तऽ? केहन पहिनका जमाना के दिमाग हबे रखने? कथी भेलियै? एक रति बहरा निकलि जाइ छै घरसँ, कहीं हमर दाइ छै, घोघ कैला नहि तानि के निकलै छै बहरा? हम नहि ताकऽ सकै छियै, हमरा आँखि नहि देने भगवान। हे बुद्धू, ओ अहीँके लागे कहैया, बुझलियै? अपन रीति रिवाज नहि सिखायत तऽ केना होतै? आ माय ही ने अहाँके बारेमे, हमरा बारेमे कहियो खराब सोचि नहि सकैए। मायके बारेमे निगेटिव नहि सोचू अहाँ। मगर हमरा बड खराब लगे ओकर बजनाइ। बजनाइ रे, ओ मायके प्यार है, अहाँके खाली समझऽके फेरी है। हमरा ओहन प्यार नहि चाही। तऽ केहन प्यार चाही हैं? तऽ प्यारो से कह सकै ही नहि तऽ डाँटे के कहतै। हे भगवान, पुराना जमाना के आदमी, ओकर ई आदते ओहन ने। हमरो ई डँटैत, लेकिन कुछो जे हमरा भऽ जाइ है तऽ सबसँ बेसी उहे रही कन। एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरा माय खराब कहै छियै? हमरा मायके इच्छा रहै कि बेटाके बियाह धूमधामसँ करब, एकदम बराती साइजके, लेकिन हम अहाँके भगा कऽ अनली, तैयो हमर माय अहाँके स्वीकारलक कि नहि स्वीकारलक? तकरा अहाँ खराब कहै छियै जब से बात तऽ हौ। से बात तऽ है, तऽ गाल मुँह कैला फूलल है हैं? एकटा बात कहै छी। कहू। चाहे कुछ भी भऽ जाए, देखियौ, हमरा एहि दुनियामे हमरा मायके सिवा केओ नहि, बुझलियै? कोनो भी हालतमे हमरा मायके आँखिमे से एक बूंद आँसू नहि गिरक चाही। हम रही नहि रही, हमेशा अहाँ ओकर ख्याल रखबै, वचन दियौ हमरा। हम अहाँके वचन दै छी, हमरा वजहसँ मायके आँखिमे कहियो आँसू नहि अयतै, चाहे हम मरि कैला नहि जाय। पागल जे नहि से बजै छी रे, अहाँ से पहिले हम मरि जाए, अहाँ नहि। मोन बात नहि बजू। तऽ कथी? हमरो अपना संगे लऽ जायब, कहियो अकेला नहि छोड़ब हमरा। नहि छोड़ब, तैं टेंशन लै छी। आई माय। हाँ। कथी, अहाँके बेटा मरि गेल तऽ अहाँके मात्रे दुख होइए? हमर तऽ सोहाग उजड़ि गेल, कथी हमरा दुख नहि होइ है? हमरा तऽ मन होइए कि हम कतहु जाके मरि जैतियै। नहि, कैला मरबा? मारो तोहर दुश्मन, तो कैला मरबा? मगर नहि, अहाँके बेटा हमरा कहने छलै कि कुछ बीत जाए, तू माय के साथ कहियो नहीं छोड़े, ताहि दुआरे हम नहि। गई हमर दुलरी कनिया, गई दुलरी कनिया, केना का विधाता तोरा नसीब में एना लिखल गौ गे? कनबा तऽ मन खराब भऽ जेतौ। नहि खाना, जा कुछो बना ले, जे बनेबा ना खाय, कैला नहि खाय? पेटे है पहाड़। शरदुआ के करम जरू, भगवान एके गो मनुख के देने है पेट, पेट जे नहीं कराबे। खैबे के कैला नहीं खैबे? माय। न पोछ। एहि दिल से एहन बात नहीं बाजब। नहीं बजबे, नहीं बजबे, नहीं बजबे। ला ला, जा जाओ, खाना बना जाओ। कनिया, सब्र कर, सब्र कर, सब्र कर। खाना खे, हमरे सब पर तोरा तो कनबा तऽ हमर मरल मुँह देखबा? कहि नहीं। जा, खाना बनाबा, खाना बनाबा। काज रात में लागल रहबा न तऽ तोरो भुलाइ रहतो। जरना नहीं। जाना नहीं है, जाना बाड़ी में। बाड़ी में होते ओतऽ से तोड़ि कऽ लड़िहा जा। तिल वाला होते तिलाठी देने आबा। की करब, हम तऽ अपने आप के माथा पीटे छी। केना के एकरा पर पहाड़ टूटले, जिंदगी बेकार भऽ गेल। घर वाला बिना लोग के जिंदगी केना भऽ जाई, ऐसा निमन मरला में फायदा। लेकिन कथी करिए, काल्हि के छौरी केना एकर जिंदगी बीततै। हे भगवान, हे भगवान, शक्ति दहो हमरा परिवार में, शक्ति दहो। ये माय, कते नीक केना मीटर देलक ई कपड़ा ये? 250 के मीटर देलकै। अहूँ के होइए बड नीक सिया ना। यो कहिया के सिलाई सीखने छै अपन नहिरे में, क्या सिलिए ये बड नीक लगिए देखऽ में हमरा। हे अपना मामा के बेटा के बियाह होती ना तो जेबी तो देवते रहला एक दिन। ये देखू ने झुमका कते नीक लगी लटकल ही से नहीं? हाँ, कते नीक से सी लेलिए ना। हमरा छी गे दैया गे, केकर मुंह देखा गेल भोरे भोरे? गेछिया गेछिया, भोरे भोरे कोन निर्लज के मुंह देखा गेलै? ई तऽ एक नंबर के कुलक्षणी है। पूरा दिन आब खराब भऽ जेतै एकरा देख लेलियै से। होबे करती की ये ये तऽ माधव, ई तऽ अपन साय के खाइए गेली, आब आरो केकरा केकरा खैतै। देखियौ ने केना खार भऽ कऽ निर्लज जकाँ सुनी है। लाज तऽ हेबे नहि, निर्लजपन के कोनो हद होई तऽ। कुलक्षणी केना खार भेल ओइला। लाज धाक तऽ हेबे नहि है, आबि तऽ मात्र साय के खा लेलकै। कनिया कैला कहने छ? की भेलै कनिया के? जवाने में केना विधवा भऽ गेलै? अभी तक खेले कूदे के उमेर छलै। नसीब में भगवान जे लिखल जेना। कथी भेलो कनिया? है बोल न, कथी भेलो तोरा? कैले ना मुंह लटका के बैठबा तऽ हमरा निमन लगतै। कथू सोचा गेलो? आँय? कोई कुछो कहल को? नहीं कह, नहीं कह, नहीं कहना। की करबो, भगवान तोरे कपार में दुख लिखने, हमरा सबके तऽ बौगैत भऽ जाइत से ठीक रहितै। हमर यौरदा कते बढ़ा देलकै बाबा। सातरा कथी भेलै? माय, हम कोन गलती कयने छी से हमरा सब लोग ताना मारी? हम कथी कऽ देलियै से हमरा लोग सब ताना मारे? हम यहाँ बेटा के खा लेने छी से लोग सब हमरा ताना मारे। तो कैला खेबा हमरा बेटा के? हम के कर के कर मुंह में हम बाझिक दिया जइयो, ककरा मुंह रोक दियो? हमरा तऽ कुछ नहीं पुराइया। भगवान हमर बेटा के लो लेला, हमरा लगबे कुछो नहीं छोड़ला। माय, हमरा सब लोग गुलचनी गए, हम नहीं चला था दूर गाँव में। नहीं तो तो लक्ष्मी चा कह वाला के मुंह में बजर गिरे है, कीड़ा ने भगवान परा दे। सुना दे, कते सब झगड़ा करू, कते के मुंह बंद करू। ये ना कर कनिया, ये कान बंद क चला, कान बंद क चला, एक बंद क। कते कान बंद करके चलू? लोग सब कहे कि हमें अपना घर बना के खा लेलिए आबते। सब लोग ताना मारे हमरा। हमको लक्ष्मी जी माई, हम कौन गलती कर लिया? सब गलती तो भगवान के है जे हमर खुशी नहीं देख सके कोई। हमरा बड़ दुख लगे माई बात सबसे। अब हम कथी करू? सब कोई के ये ना ताना सहित रहू सब दिन। अब ये सुन, कथी माया जाल में रहबा? देखा, भगवान जन्म देने है, लेकिन कर्म मनुष्य के अपने लिख पड़ी। भगवान के तो बिसरा जाए जे ककरा कर्म में कथी लिखी। तै चलते ना हमरा साथ घटना भेल। सब बात बिसरि जा। तोरा बियाह दान नहि भेल छौ तो से सोच तो कह हाँ हम लड़का खोज कऽ तोरा बियाह करा देब जिंदगी बड़ी टाके कनिया जिंदगी बचल नाय बड़ मुश्किल है तोहर ससुर बढ़ गेल ह केना केना काम बेटा के पोसली पालली कहलिए जे बेटा प्रयास कऽ के रहै छी हमर घर बसतै हमर घर खानदान रहतै लेकिन भगवान के मंजूर नहीं रहे मंजूर नहीं रहे एना कर तो दोसर बियाह कला तू बियाह कला कनिया तोरा पूरा जिंदगी पड़ल ह अखनी तू कथी जिंदगी देखने छा कथी जीने छा लोग के एगो मर्द बिना घर नहीं चली।